वृद्धा पेंशन छोड़बै लए बैंक गेल छलहुँ, रौदा लागि गेल हमरा, जेना लागैए मन घुमैए, चक्कर दैए, मन नहि होइए कि एक कदम चलू। जा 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 जा, हौ हौ काका, जा गिर गेल हा हौ। हाँ बाबा, वृद्धा पेंशन पाइ छोड़बै लए गेल चलो बैंक। पाइ छोड़बै लए? ताँस सन के रौदा चलै, रौदा लागि गेल, जेना लागैया मन घुमैया, उठि नहि होइया। ऐ हो, तू बैंक तक पैदले चलि गेल ह? आँय? हाँ बौआ। बुझ, एते दिन हम सब जाइ छियै तऽ गाड़ी घोड़ा से जाइ छियै, तू पैदले चलि जाइ छै। एकटा रिक्शा कऽ लेता से नहि होइता? बौआ, की रिक्शा किराया कऽ कऽ जाउ, जे रुपैआ बचत बेटा पुतोह के अगर साग सब्जी आनि के दऽ देबै तऽ बौआ, बाप रे एक हफ्ता कम से बाप कम खेतै। आँय, मरे वाला छा लेकिन मोह माया नहीं जा रहल है बेटा पुतोह पर। आँय, अरे बेटा पुतोह ले डाउ डाउ करै छै। ओ काका, अरे बेटा पुतोह ले डाउ डाउ करै छै आ चल जे बाबा के कुइया में आ 100 रुपया रिक्शा पर खर्च ने करै छा, गिरै छा खाली भुइया में। 100 रुपया रिक्शा पर खर्च ने करै छा, गिरै छा खाली भुइया में। माया नहीं छूट रहल है। बौआ, आँय? बौआ, माया नहीं छूट रहल है 100 तोरा। रुपया भाड़ा किराया कटा के जाओ, 100 रुपया के त बेटा पुतोह के मर मसाला खरीद के देबै। देखियौ, तऽ बौआ, देखियौ। महीना भरि खेतै। हाँ, मरैत रह लेकिन बेटा पुतोह पर से माया नहीं जेता। आँय, 100 रुपया 50 रुपया खर्चा करते, रिक्शा कऽ लेतै आ ऑटो कऽ लेतै तऽ नहीं होतै। बौआ, बौआ, उठा के हमरा कनि घर तक पहुंचा दे, घर तक पहुंचा दे। अच्छा ठीक है, चल। बाप रे बाप। झोरा। आँय? झोरा। जवानी में कम से कम कमेला खटेला, बुढ़ापा के दिन एला तऽ अब तऽ कम से कम आराम कर, आ तैयो पाइ पाइ हाय पाइ हाय पाइ, बेटा पुतोह बेटा पुतोह करै छाकत। आँय? बौआ देखी, सबके धान के बिच्ची खेती में गिर गेलै, लेकिन एकेटा हमरा बेटा के नहि धान के बिच्ची गिरलै। देखियौ, ओकरो चिंता तोरे पर पड़ल है। आँय, धान के बिच्ची नहि गिरलै तऽ तोर बेटा पुतोह नहि गिरतै कि तू गिरेबा? होश रहिता तऽ 2 कट्ठा तामि के अपने से धान के बिच्ची गिरा देखियौ, लैतहुँ। देखियौ का करबा, हाय हाय। ओ काका, का करबा हाय हाय, आ सब धान हे रह जाई। केतबो हाय हाय करबा न तऽ सब धान एते रहि जेता, बुझलह? बौआ, पर चलि जेबा एक बेर टिंगा बिदर के फुलबरिया। पर वचन नहीं दे, जल्दी सन पहुंचा दे हमरा घर। अच्छा ठीक है, चल। मोर सैया भेलै थकहर बारे, खाली ठकते रहै छै। मोर सैया भेलै थकहर बारे, खाली ठकते रहै छै। आउ न रील बनाउ न। आउ चूड़ी लंग बैसू तऽ हम रील बनाबै छी। हटू जा। टुक टुक ऐसे काहे निहार तारा, मीठी मीठी मुस्की तू मार तारा, कथी चल तोरा मन में सावरिया। अरे बाप रे बाप, भौजी। हाँ ये ए, बउआ। खूब रील बना रहल छी का आइ? तऽ की करू, पब्लिक हमर सबके इंतजार करैत रहैए आ हम सब रील नहि बनेबै हाँ, तऽ हमर हाँ। सबके पब्लिक टूट जेतै ने। केना वायरल होत? आइ, हाँ। ये तऽ कहियो हमरो शामिल कऽ के बना लू ने कद गो रील। कोई बात नहीं। आइ खूब वायरल होत का। आओ ना तऽ बनाउ ना तऽ। रात खनी अहाँके 10 बेर कहली ये हमरा संगे रील बना लिए ना, इंस्टाग्राम पर रील बनल, मगर अहाँ कहलिए अहाँ संगे हम नहीं बन भूम जो जर जर रील बनावे में जखन मोन अथी रहैया। के बात एहन है कि तू जे है झकास ज्यादा नहीं मारे छी का। आ देखी भौजी कते लाइट कर रहले हन। भौजी, आय। अपना दुनू गोई जे बनेबै रील हाँ। तऽ पूरा वायरल भ जेतै। सही हाँ, बात आ कहै खूब छी। व्यूज उठतै खूब। हाँ। आ हम तऽ महकै छी ना। नहीं नहीं, अहाँ ठीक है, ठीक है। ठीक है छै। ठीक है। आइए, एने बात कहै छी, रात जे कहने रही। हाँ। हाँ, लेलिए कि नहीं? ठीक। हाँ भौजी। की तऽ नहि रील बनेबै हमरा साथे? आ नहि नहि, अखनी नहि बनेबै, आ मिजाज बनतै ने उस समय हम बना लेब। अहाँके सब दिन मिजाजे बनैत रहैया। ठीक। आब जल्दी कोनो चीज होय है तऽ हमरा चुपके से कहल करू। ओही से तऽ चुपके कहली। आइए एगो बात कहू। की? कत देखाउ ने। देखियौ, एक नंबर पायल लेलहुँ हन। तनख्वाह उठलै हन आ बस अहाँ जे कहने रहियै, सोनारके दोकानमे गेलियै आ खरीद के लेलियै। आइए मझली। हाँ दीदी। जखन छोटकी के घर वाला आबै है तखन घर घुसि जाइ है। आ देखलियै हमरा साथे जे हंसी मजाक केलकै तऽ केना ओकर घरवाली फुसुर फुसुर करै छलै। हाँ, हमरा तऽ लगे है दीदी कुछ लऽ के आयल हेतै। हाँ ये। ताहि दुआरे घुसि गेलै अंदर में। हमरो लगे है किछु लऽ के आयल हेतै तब ने घर घुसि गेलै। चलू तऽ देखै छी। आउ। बड़ नीक लागत अहाँके प्यार में आइ। हाँ ये। तखने छम पेरबै छम तऽ। करतै चलबै तऽ ने। लेकिन ई बात नहि कहबै अये भौजी चल। सबके। हम पागल छी जे भौजी सबके कहि देबै जे हमरा पायल खरीद? हम तऽ कहबै नैहरा से मंगेलियै, माय देलकै हन खरीद। हाँ हाँ हाँ, इएह बात कहू, इएह बात कहू। के तैया के तैया बुझियौ ये मझली। देखियौ दीदी, पायल पेरा रहल है ओकर घर वाला। ओ अभी दोग में जेना देख लेती अंगना में पेन्हैते। तें ने अंगना में कोनो चीज नहि खोल खाल कलकै। बुझलकै कि अंगना में खोलब तऽ भौजाइ देख लेत, ताहि दुआरे चोरा के पेरहा रहल है। इहे सब होइ है ने, देखै छियै एक साथ रहै से एना दू नेत करतै। दीदी, अगर अंगना में जे पेन्हैते तऽ हमसब लऽ लेतियै की? खाली निकले दियौ ने तब एकरा पता चलाबै छै। ये कोनो कुछो होतै, साड़ी होय, सिंघार पेटा के सामान होय, खाय पिए वाला कोनो सामान होय, सब चीज चुपके से हमरा कहब। हाँ ये सुनू ने, कथी कहै छै देखियौ ने, आ केना लगै छै छम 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 छम। ये अहाँ नीक तऽ घर में भगवान सात जलम में हमरा दैये। अरे पायलिया हो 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 हो। बुझाइ कि धनि में धनि एकरे साई बौ, आरो कोई साई बौ नहि, केना चिपकै है लाज शरम धोके। आ गेलु ये। जा छियै। कथी देखै छियै? एम्हर आइयो एगो अहाँ छी मुरुख चपाट जे बहू के कोनो बात नहि मानै छियै, आ कोई तऽ अपना अपना बहू ला जान प्राण दै है। खाली जिंदगी भर माले झाल में लगल रहू आ कोनो एगो रुपैआ नहि कतौ रखू। आँय, आ कोई तऽ बाप रे बाप थकिया थकिया के बहू के हर चीज पूर्ति करतै, गहना रे गुड़िया रे, पता नहि केहन छी अहाँ। कथी जे काम करे के छै से करबै कि नहि करबै? माल जाल के छोड़ दिए आ खेती बाड़ी सब एगो हमनी दुनू गोरा कऽ कऽ के देबै आँय। सबके खाय ला पिए ला। आँय, आ बाकी सब पाइ बचैतै। आँय, की बात छै से बाजू ने खोलि के। की बात छै? हाँ। अहाँके जे छोटका भाई है हाँ। से अपना बहू ला पायल बना के लेलकै चानी के। अहाँ कहियो हमरा कुछो देली? एगो नाको में के नहीं देली। इहो नाक में के नहिरे के है, इहो गर्दन में के हमर नहिरे के, इहो साड़ी हमर नहिरे के है। आँय, कोनो चीज हमरा पूर्ति करै छी? चुरा के दै छै तब की? आँय, उ अइले आइ बियाह कऽ के तऽ ओकरा एते बुद्धि ज्ञान है, आ हम ओकरा से पहिले बियाह कऽ के तऽ हमरा ज्ञान बुद्धि नहीं है, सब हमर ज्ञान बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै है। ओकरो बाजबै ने तो पता लगतै। हम दिएबै के सजिया में सब चीज के मेंटेनेंस करिए, आ ओकरा खाली चोरी चुरा के तहिया तैयार रखतै। वएह ने बात छै। हैं? अब अखन तो सम्हरि जाओ, अखन तो से पाई कौड़ी बचाओ कि आगे दिन जाके समय में काम देतै। सब पैसा लुटैले जाओ घर में, आ हम सबके एते पेट भरले हम जाओ। एते नहीं सोचै छियै, हम सोचै छियै जे सब बजे सुख जिंदगी जियै। तऽ नहीं सोचलियै? हाँ। तऽ आप सोचे के कोशिश करू, आब अपन पैसा कौड़ी घर में देना बंद करू आ पैसा के बचा के रखू। कहाँ गेलौ ये? बुझियौ आबि गेलै बेमारी। पैसा काका पैसा। आइए अहाँ सबके कनिको चिंता फिकिर नहीं रहै है। तऽ देख रे, की भेलै बाबूजी के? ई बूढ़ ठूर भेलै, कर वृद्धा पेंशन उठाबै ला जाए तकरा साथे जाइए, चाहे रिक्शा कऽ दिए चाहे टेम्पू कऽ दिए। आँय? यो बौआ, अहाँ जे हमरा पर बजै छियै से ई बुढ़वा कोनो हमरा कोनो बात कहि के जाइया? हमरा तऽ कोनो मोजरे नहि दैया। बड़ पुतहु हम नाम के छियै, लेकिन काम के घर में कोनो नहि छियै हम। हमरा ने बता के जाए कतऽ जाए नहि जाए से। अरे नहीं बता के जाए है तऽ पैसा छोड़ा के लावे तऽ अहें सब के ना दैया। ठीक है, गाय घुकै रहल छै। आय शांत नहीं रहबे। हाँ, अहाँ कथी सबके के ना घुइ पैसा घुइ छोड़ा के करै दैया। है जेना बुझा प्राण छूटै है, प्राण लटकल है, भगवान बोला रहल है। हम जाइ अरे छी एकरा काम देखियौ धंधा ने, करै चक्कर आ गेल छलै, धूप लागि गेल छलै, बेहोश पड़ि गेल छलै, गिर गेल छलै। ई बुढ़वा तऽ बुझा जान से जाइ छै, अकेले गेला, ने हमरा पुछलक ने किछो पुछलक। पानि लौट कनिया आ आ ओ आ एगो एगो बेटा नहीं दिखाई दे रहल है तोरो। हैं, छोटका बेटा कहाँ है? देखिए घर में हाँ हाँ ही करे, घर में हाँ हाँ ही करे। हैं, देखिए बाप रे बाप। हे हे, ला शर्म नहीं हो जाए तोरा सबके? ला शर्म नहीं हो जाए है? दिनो देखा रे घर में ढुका रहे छी तू सब। मंगला रे। हैं? दिमाग नहीं हो का हैं? दिमाग हमरा नहीं के दिमाग तोरा तोरा नहीं हो। घर में ढुक जाइ छा की बात बोला है? के ढुक जाए की बात है? बाप के कोती चिंता फिक्र है तोरा सबके? एको चिंता फिक्र है? हैं? की होय ना बाबू के? की होई है बाबू? बाबू जी? सही समय पर हम चले ले तो ओते पर मर गेल तो बाप त लैत रहिते तू सब। हौ, कतौ जाइ छै त हमरा किया नहि कहै छका? तोरा हम गाड़ी से पहुंचा दितियै ओतऽ पर। बौआ, के गाड़ी दे से तू हमरा लऽ जैतह? गाड़ी लऽ के जैतह, 100 रुपैआके ओहिमे तेल डला जैतह। आँय, व्यर्थ खर्चा भऽ जैतह 100 रुपैआके। बैगन गाछमे देखक पत्तामे कीड़ा धेने जाइ छै, ओहिमे जे दबाइ आनिके दऽ देबहक तऽ कते दिन तू बैगन खेबह? ओहिमे बैगन फड़तै तऽ आँय? बुझा बुझा, आँय, केहन मक्खी चूस है कन। ई 100 रुपया के तेल भरते लऽ जेतै मोटरसाइकिल से वृद्धा पेंशन छोड़ाबे ला तऽ नहि हेतै, आ ई बैगन में कीड़ा मारे वाला दवाई लगेतै। दूर जा। मन खराब रहै है तऽ केकरो कहि के जाके ने चाही। बड़का बेटा बौआ, सोना तू नहि खाइ छह? आँय, देखक तऽ देख केना लटि गेल तोहर। देखियो देखियो, बाप रे केना बाप। मुँह कान सुखा। एते हट्ठा कट्ठा बेटा है, मोटायल सटाला, कहे मुंह कान नहीं से हो। तोरा मोह माया नहीं छूटल जाय है? अपने मर रहल छै, अपने जान ला झकल छै जे कोनो टेंशने नहीं है। हैं, आ दोसर के कहे बेटा नहीं खेला, ई केला नहीं केला रह, तोरा मोह माया घेरने है। बाबूजी कहलियन वृद्धा पेंशन लऽ के एलखिन। हाँ, सही बात। हाँ, सही बात बाबूजी। कनिया, घाय घुइ नहि करे जाइ जाओ। अरे, वृद्धा पेंशन पाइ जे उठा के आनलियै बैंक से ककरा हम देबै? अहें सबके नहि देब? आँय, दोसर तेसर के हम दै लए जाउ? आँय, दै छी दै छी, तीनू गोटा आउ। देखियो देखियो, पाइ ला तीनू पुतोह के चिंता है, लेकिन बुढ़वा के जे चक्कर एले, गिर गेले, गिलास ग्लूकोज घोरि के देलकै, तकर चिंता फिकिर केकरो नहीं है, केकरो नहीं है चिंता फिकिर। ई लिया बड़की कनिया अहाँके, ई लिया मझली कनिया अहाँके, आ ई ई लिया छोटकी अहाँके। हमरा पास तऽ एको सए रुपैआ रहैया तऽ अहें सबके बाँटि के दै छी, एकोटा रुपैआ हम नहि राखै छी। जाउ जाउ, अपन काम धंधामे लागि जाउ। का बौआ? कहले कि हम चलै छिया, बुझलह? ठीक छै बौआ। तोहर तबियत खराब है, आराम कर, आ नहीं होतो तो डॉक्टर से देखा ला, दवाई बीरो करा लिह। हाँ, देह में कुबा रहता तब ना काम काज करबह, खटबह। हाँ बौआ, इलाज बारी। ठीक है, हम चलै छिया। 400 रुपया वृद्धा पेंशन मिलेगा, 400 में से चारू आदमी के, तीनों आदमी के बांट देलकै, हमरा 125 रुपया देलकै। एहिमे से कतऽ हम इलाज करा दिएगो? हमरा कथी कुबेर के खजाना देलकै जे हम इलाज करा देबै? 100 रुपैआ देलकै, 100 रुपैआमे भरि महीना बैठ के खैतै। हमरा से नहि होतै। खिला पिला। अहाँके कहै छी, ऊपर ऊपर नहि करबै, अपन करते इलाज। चलो, हमरा कोई जरूरत नहीं दवाई खराब, चल। बौआ। हाँ बाबू। बौआ झुनला, कहलिया कि मंगला सही बात कह के गेल। डॉक्टर से एक बेर इलाज बारी हमरा कराय दे, दवाई जीरो करा दैत ताकि हम ठीक भऽ जैतियै। तऽ धानो के बिच्ची नहि गिरल छ तऽ से तऽ सबके सहिएमे कहै छह धानो बाप। के बिच्ची गिरा दैतियै आ धान रोपनी में धानो रोपि दैतियै, तबियत अगर ठीक रहितै तऽ। आँय, एना कर ना, डॉक्टर से देखा दे हमरा। अच्छा, पूछि लै छियै, पूछि इलाज के हम करवा देखा दे। दै छियै ओतऽ। इलाज करवा। घरबा रौ। हाँ भैया। अम्मा, बाबू के इलाज नहि हेतै? की कहलक? बाबू के इलाज करला उठलो नहि होइ छै। डायरेक्टे कोनो काज होइ है का? आँय, आब कनिया से विचारबै तब कोनो बात होत का। कनिया से विचारि कऽ के करबही? हाँ। ई की बात बाजै छी? केहन बात बाजै जाइ छै? आँय, कनिया से एहिमे विचारे वाला कोन बात बाजले? आँय, एहिमे कनिया के की पूछे ला तू सब? अरे, इलाज के बात भऽ रहलै हन तऽ इलाज में जे है 50,000 लऽ सकै है, 25,000 लागि सकै है, ज्यादा रुपया खर्चा न होतै। तू कहै छी कन्या से बात करब, आब हमहूँ कहबै के कन्या से बात करबै तब की हेतै? तऽ की कियाइत रहतै? बौआ। जरूरी है ना कि दुनू बौआ। विचार लेबै। दुनू छाड़ा मिलके जो बहुए से विचार करगन, विचार करगन। कनी पासबुक वाला झोरा हमरा राखि दे, हमरा जाय दे अंगना से। हम नहि छी, हम नहि छी आब। अरे एक राति तोरा सबके इलाज करबै लए कहै छियौ। जा, हम सब विचार करै छी। कनिया से तो विचारै लए। भैया। हाँ। तू जा अपना कन्या से विचार लिह आ हम अपना कन्या से विचार लै छी। ठीक छै, हमहूँ पूछि लै छियै। कहाँ गेलियै? ये। हाँ। एने सुन तऽ। की बाजू? सब अपना अपना घर घुसि गेलै। हाँ। अहाँ जे लबर लबर करै छियै से लबर लबर करना बंद करू आ कोनो काम जे करबै तऽ हमरा से पूछि के, समझलियै ने? तऽ तें ने एखन एलहुँ हन पूछै लए। हाँ, जब सब इलाज करतै तब अहाँ इलाज करबै, जब सब छोड़ देतै तऽ हमहूँ छोड़ देबै। बुढ़बा मोड़े हरे ओनिये बज्जर खसै। जाइ छियै धान के बिच्ची गिराबै लए। सबके धान के बिच्ची गिर गेलै, हमर अभी तक नहि गिरलै। पस्तो भऽ जेतै, फेर हेबो नहि करतै। इंसान जब तक जिंदा रहै छै मोह माया के जाल में फसल रहै छै। आँय, मोह माया नहि छूटे है लोग से। ई देख, ई देख, ई बुढ़वा तऽ सबसे पहिले जेतै। एकरा जे मोह माया घेरने है। हौ काका, काका, बाप रे बाप, लागे मरि तरि गेलै की? बाप, एकरा हम कथी कहिए? ई तऽ अपने बेटा पुतोह के मोह माया में लागल है, दोसर के झमेला में हम कथी पर जाइ छी। छोड़ि के टेंशन नहि लै छी। नहि, फेर जे बुढ़बा के छोड़ि देबै तऽ कुछो भऽ जेतै। एहिसँ नीक जे उठा के फेर घर दऽ आबै छियै। उठा, उठा, मरि जाइ है बुझलह, लेकिन बेटा पुतोह पर से जे है माया नहि जेता, नहि जेता बेटा पुतोह पर से माया। चला, चला, घर छोड़ दै छह तोरा। एकरे कहै माया के नगरी। कहली हाँ। कि सब पायल बनेलकै है आ हमरा मंगलसूत्र बना दे मोटका वाला की? बना देब ने, ओके ओहि लए क्या अथी करै छी। भौजी। की भेल? कहाँ जा रहली हन? कहाँ जा रहली? हाँ। अहाँ सब जे कतौ जाइ छियै तऽ हम पूछै छी कि कहाँ जाइ छियै, नहि जाइ छियै? जा, ओनाहिते पुछलहुँ हन तब किया तकलीफ भऽ गेल? ओनाही किया पुछबै हमरा? हमरा किया पुछबै अहाँ? हम कतौ जाउ, कोनो जगह जाउ, ओइसे अहाँ आइये। सबके कोन लेना देना है? बड़ भौजाइ छै तऽ पूछू नहि? आ अहूँ तऽ छोट देव छियै तऽ अहाँ कहाँ कुछो पूछै छियै कि हाँ भौजी हम फन्ना जगह जाइ छियै, चिन्ना जगह जाइ छियै? ये दीदी, तऽ हम कतौ जेबै तब ने अहाँ पूछबै? अहाँ तऽ भोरे भोरे तैयारी भए गेलियै। हम अहाँ तऽ नहि जाइ पूछि छियै सकली ना। फिल्म देखे ला दुनू प्राणी। फिल्म देखे? हाँ। बाप रे, तऽ हम दुनू प्राणी हम जायब हाँ, फिल्म ये। देखे ला। दीदी, हमरा ला चलू ना फिल्म देखा। हे, काली अहाँ अपना सास साथे जाउ आ अहूँ के कह दै छी अहाँ अपना बहू के लऽ के जाउ, हमरा जाय बेरी में डिस्टर्ब नहि करू, कह दै छी। ए, कथी के घाव माँ भऽ रहल है एतऽ? बाप के पकड़, पकड़, देखी बेहोश पड़ल छलै, रोड कात में छलै पड़ल। एकरा देखी, बाप के डॉक्टर के बजा ही, इलाज पानी कराही। गे दाई, गे दाई, कतौ जाय लगै छी तऽ ई बुढ़बा आफत चलि आबै है। ढोरबा, तोर बाबू के सीरियस हालत हो, जल्दी सर कोनो डॉक्टर के बजा के इलाज बारी करवाही। ओएह चेक कर रहलियै, ओएह चेक कर रहलियै। हे भगवान, बुढ़वा तऽ मरल है का? मरल है, आब की होतै? की भेलियै? कहलहुँ कि बुढ़वा मरल है, की होतै आब? बुढ़वा मरि गेलै? हाँ। बाप रे बाप, आब की करबै ये? आब तऽ 2-3 लाख रुपया खर्चा होतै। ये कोनो कोनो उपाय लगाओ, आता से घसको। चुप, अहाँके कहै छी ई बात नहि कहबै केकरो। अपना से कोनो बहाना कऽ कतऽ से निकलू। हाँ। हालांकि पैसा करू नहीं है आ 2 लाख रुपया खर्चा होतै, कतऽ से करबै? चलू, ये मंगला बुआ। जी। ये मंगला बुआ, हमरा ना अथी भाई के घर देखी होइ छी, ओतै जा रहल छी। अरे पहिले एकरा देखियो ना, घर देखी बाद में करब। आँय, एकरा इलाज बारी बढ़िया से करवाइयो, नहीं तो हॉस्पिटल ल चलियो। है लेट होय, रुकू एक। देखियो, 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 हे हे, उ ता पुतहु है, तू ता बेटा छी, तू ता देखी ना। हाँ मंगला, सही है कहे के। अरे हमर साला के घर देखी है का, बुझलियै? हम नहि जेबै तऽ फेर गड़बड़ा जेतै बात, कियाकि हम ही अगुआ छियै का। चल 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 चल। हे चल। चलै छी। अरे बाप के देखी ना। नहि नहि, जा। हम जा, हे। ओ साला घर देखी केना छोड़ि देबै हमरे? देखलियै केना दुनू प्राणी घसकलै? हँ। तो दुनू के दुनू घसक गेलै, दुनू के दुनू घसक गेलै। ये छोटका छोटकी तऽ निकलि गेल बहाना कऽ के, लेकिन अहाँ बड़का बड़की छियै ना, ल चलियो, ल चलियो बाबूजी आइयो के। ओ दुनू प्राणी कते चतुर भेलै आँय, ससुर के नि देख के आब निकलि गेलै आ बाप के देख के निकलि गेलै आँय। तू कथी देखै छी? तू कथी देखै छी मनसा? हम देखै छी, जान के जपाल है, जान के जपाल है। एने एने मनसा, एने। कहलियो बाप तऽ मरल हो। बाबू बाबू। गे दैया, गे दैया, कतऽ से श्राद्ध उराद करबै, कतऽ से करबै? 3-4 लाख रुपया खर्चा होतै आ सबटा हमरा माथा पर। नहि नहि, हमरा माथा पर नहि। मझिली मझिली कहली कि यौ कोनो बहाना कऽ के निकले पड़त, नहि तऽ सबटा माथा पर खर्चा पड़े पर करे पड़त। नहि, हम नहि खर्चा करबै। कहली कि हम अपना बहिन यहाँ चलि जाइ छी बाजारके बहाने की। बाबू बाबू बाबू। देखा देखा, बाबू बाबू कऽ रहल है। हौ, बाबू के लऽ चल डॉक्टर तऽ इलाज कराबे ला। बुढ़बा कोनो मरि गेलै हन से बाबू बाबू करै छ? एहिके मतलब मंगला के नहीं पकता है कि बुढ़बा मरि गेलै हन। कोनो बहाना कऽ के अपना सब निकलि चलै छी। बाबू के उतरी नहीं लेबै। दाँत के तोड़ देबो, दाँत भसका देबो। चुप चुप, झरोटा झरोटा झरोटा। बौआ यौ। की? कहलहुँ कि हमरा कनि काम छै बाजार में, बुझलियै? ताहि दुआरे कनि जा रहल छियै। अरे बाजार के काज तऽ होबे करते, पहले हिनका लऽ चलियौ डॉक्टर ये तऽ। बौआ, हमरा बड़ इमरजेंसी है, अगर आइ नहीं करबै तऽ बुझियौ नहीं होते, हमेशा हमेशा के लेल काम नहीं होते हमरा। देखियौ देखियौ, अरे पहले ई काम करियौ ने तकर बाद बौआ, अहाँ कहली मझली है, हम जा रहल छी, चल। देखियौ। चल। ये ये बड़की बुझक, बड़कियो छोड़ि के चलि गेलै आ छोटकियो छोड़ि के चलि गेलै। कम से कम तऽ बुढ़बा के इलाज करेतै ने। हमहूँ छोड़ि दै छी, हमहूँ गुब्दी मारि लै छी। सुन ना ये मझली, देखियौ अहाँके बड़कियो दियादनी चलि गेलै, छोटकियो चलि गेलै, कम से कम अहाँ तऽ छियै ने, बुढ़वा के लऽ तऽ चलू। हमरा तोरा तऽ नहि जनमलकै ग, तीनटा के जनमल छल तऽ तीनू करतै ने। आँय? अरे बात अहाँ समझू ना, अरे इहे धरती पर स्वर्ग है, इहे धरती पर नर्क है, सब कुछ एते पर लोग भगना भोग के जाइ है। ताहि दुआरे अहाँ कम से कम पुण्य के काज कऽ लियौ। लऽ चलियौ, लऽ चलियौ बुढ़वा के उठा के, आउ आउ आउ, लऽ चलियौ आउ। देख दे यौ, लगे हेतै हमरा। जा जा। चक्कर दैया। आँय? चक्कर दिया जेना नोचे है चारू कतऽ। हाँ हाँ, भऽ गेल अहाँके ड्रामा शुरू। चक्कर ने अहाँके मिर्गी अबै है, यौ, बुझलियै? हमरा बीपी कम भऽ गेल हत, हम कने जाइ छी चौक पर बीपी चचा करै देखियौ छी। देखियौ देखियौ, ये देखियौ ने ससुर के ये। हाँ हाँ, जाओ चौक पर बीपी के ने दवाई, ओतऽ मूसा के दवाई मिले, खा के ओनहिये मरि जा। एहि दुआरे कि कोनो काम काज के नहि छी, 3 गो बेटा राम के कोटा नहि काज के। आँय? देखियौ बुढ़वा कोनाहिते पड़ल छोड़ि देलकै आ सबके सब चलि गेलै। काका, हौ काका, काका जा। अरे तुरी बहिनी, तऽ बुढ़वा तऽ मरि गेल है कन, सुआइत तीनू बेटा पुतोह छोड़ि के चलि गेलै। बाप रे बाप, देख देख, एकरे कहे माया के जाल। आँय, तोरा कहने छलिया बुढ़वा केते बेटा पुतोह ला नहीं मर, नहीं मर, तऽ देख मरला है, ओकर भगना भोगा भोगा। जब तक देह में कुब्बा छला तब तक रिक्शा चला के, ठेला ठेल के, माथा पर बोझा उठा के बेटा पुतोह के कमा कमा के देल है। एतऽ तक कि वृद्धा पेंशन के जे रुपया मिले छला 300-400, ओहो में से 1-1 सौ रुपया सबके बांटि बांटि के देल है। लेकिन ओहिके फल तोरा की मिलला? मरल पड़ल छोड़ि देलका आ तीनू बेटा पुतोह भागि गेला। आब तोरा के अंतिम संस्कार करता? आब इहे गांव समाज के लोग 10टा मिल के तोरा अंतिम संस्कार करता। एकरे कहे माया के जाल, माया के जाल हो। माया लोग के जे घेरने रहे है उहे तोरा माया घेरने छला। देखा लाश पड़ल छोड़ि देलका, तीनू के तीनू निकलि गेल, तीनू के तीनू निकलि गेलै। अहाँ सब की देखै छियै? देखलियै कि की लीला भेलै? ई घर घर के कहानी है, घर घर के माय बाप जे है बाल बच्चा के कनिगो से पालक पोसलक, पढ़ेलक लिखेलक, शादी बियाह करेलक, एतऽ तक कि बूढ़ तक कमा कमा के खिएलक, वृद्धा पेंशन उठा उठा के खिएलक, बेटा पुतोह के केलक, आ से बेटा पुतोह के देखियौ केहन दशा कऽ देलकै है, मरल पड़ल छोड़ि देलकै आ सबके सब भागि गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु, जे गलती एकर बेटा पुतोह केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि अहाँ सब करब।